एकटा बात अहाँसँ पूछू? अरे पूछ न, की पूछे जा। अहाँ कुर्ता पैजामा छोड़ि कऽ आइ काल्हि फुल पेंट आओर शर्टमे बड्ड घूमैत रहै छी। अरे जखन हम घरसँ निकललहुँ या तऽ रामलोचना बेटा सेहो कहि देलक जे आइ काल्हि कुर्ता पैजामा छोड़िके ई फुल पेंट आ शर्ट पहिरके कतऽ जाइ छै। अरे हमर जवानी चलि गेलैए से पहिले कहतै। नहि बाबा, हमर कहैके मतलब ई अछि जे अहाँ तऽ लगैया कम्बल तोड़िमे ओढ़ि कऽ अखन घी पीबि रहल छी। अरे हमरा तू सब बुढ़बा देखके नहि एना भूलिहे। तोरा सबके उमरमे तऽ आगा पाछा घुमबै छलियै, लेकिन तू सब तऽ आगा पाछा अपने घुमै छी। अरे एज से की होइ छै, इमेज हमर वएह छै। एज से की होइ छै, इमेज हमर वएह छै। आ पूछि ले पूरा मिथिलाञ्चलके लोकसँ, सुखचेनमाके करेज अखनो वएह छै। गाड़ी छै पुरान, गाड़ी छै पुरान, माइलेज हमर वएह छै। स्पीड थोड़े कम, एवरेज मगर वएह छै। हमरो जवानी छलै आ अखन तऽ निकलै छियै तऽ बुढ़िया सबके तऽ छोड़, होइ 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 होइ। वाह बाबा वाह, अहाँ तऽ हमरा मिजाजके गरमा देलियै। इएह बात पर एकटा दूटा शायरी आओर अहाँ सुना दैतियै तऽ दिल खुश भऽ जैता हमर। अरे शायरी सुनबी? हमरा तऽ शायरी अबै नहि यऽ, मुदा आब कहि देलही तऽ एकटा दूटा तऽ सुनबैए पड़तै। तऽ सुन, आइ काल्हि जमानाके हम शायरी कहै छियौ जे देखै छियै आ सुनै छियै। खेत कोनो आओरके जोतै छै केओ, खेत कोनो आओरके जोतै छै केओ, बोझा बीमारीके ढोबै छै केओ। खेत कोनो आओरके जोतै छै केओ, बोझा बीमारीके ढोबै छै केओ। एहन एलैया जमाना आइ काल्हि मोबाइलके, बोझ